ने बाप रे बा केना छिटकल भगै छी। नहीं छिटकल भगै छी कहू ना। यो मोबाइल के कत आजकल अपने धेने रहै छी, फोन नहीं लगैत रहैया। ए मोबाइल? हां मोबाइल त रही चक्का पर, चार्ज नहीं छली होइत ना त ओइ द्वारे अहाँ के फोन नहीं लागल। कहू त मोबाइल जेना रहबे अहाँ चक्का पर धरने अपना और के बातचीत नहीं हेतै त हमरा विश्वास केना कर होत अहाँ पर? कहू त विश्वास करबै तब न होतै। अब हठ बरदम रहबै जे है से सोचे से थोड़े होतै। कहू ना कोनो बात कह के छला? कोनो अहाँ नहीं बुझै छी कि अहाँ के आगा पाछा हम कैला करै छी से? बुझ गेली अहूँ मन के बात। आब हे चिंता नहीं करू, आब जे है न से है दिन भ जतै काम, अहाँ चिंता नहीं करू की। लेकिन बेसी दिन भ गेलै की एक बार बेसी दिन नहीं बुझाइए भ गेलै। ए ई उछनरपुर वाली दीदी के ई चाल है, घर वाला के पठा देने विदेश आ ओ बुढ़वा जन के सटम सटा करी है। हे सुनू ना, व्यवस्था भ जती ना त अहाँ के हम फोन कर देब। अखन हम जाइ छी कनी काम है। ए हेते हेते एकटा बात त है और चीज अपन जगह पर है, लेकिन उ छनरपुर वाली के व्यवहार बड़ी शान के है, बड़ शान के। ये कत छियै? तेले बिनु और थुकुन। बैठले एगो बात कहै छी। सती भेलैया उ छनरपुर वाली दीदी नहीं हबा क्या? My गे my पूछू न ओकरा दिया कते कते लीला करै है, ओकरा सन के गांव में कोई नहीं। ओय दोय उ छनरपुर वाली एते त है त तोरा विचार से कथी एई गांव में 10 टा उछनरपुर वाली रहत है? ये से बात नहीं कहै छी, अहाँ त हमर बाते नहीं बुझै छी। अहाँ बात बढ़िया दी हमरा कहबे नहीं तरे दी। भैया त गेल है विदेश में। आय अतकलवा भैया त नहीं गेल है? हो त विदेश नहीं त कमेते खाते त ना। ऊ ओइ कता देखलिए बारी कता अपना ओइ कता गूगल बुढ़वा चले खूम सटम सटा केने केने बात सब बतियाई के दया राम राम। अरे दो दे दो दो त कथी उ थनरपुर वाली गूगला बुढ़वा ने फथल है कथी? आ लोक ले देखाइत कते सत्य सावित्री जना कुछो न जानने। ई ओकरे सनसना देबी कहू त साई के पठा देने कमाई लागी आ ओकरा पैसा से त ओइ बुढ़वा चलिया समझ करी है। थाल तब हम अपना धल वाली से थोड़ तब विदेश नहीं जाई थी देखली दिल्ली ने अथगलुआ के बो भन्ने थाल मलो आवत कलुआ। ये कथी सोच लगली अहाँ? नहीं हम ये सोच लियो जे थाल बेकार चलते विदेश जाते बेकार कल के की बहुबा कोनो लड़की। अहाँ टेंशन नहीं लू, हम तेतरो धर में आज नहीं फूट देबे, तेतरो धर हम बर्बाद नहीं हो दिया वाला थी। ये ई बात चकरो नहीं बाजल। हे हां तू न ओ हां हम तो तलबे नहीं तलबे ते हम दने थी ना के त ये बतावा कत चल गेलै ना। हम कतौ गेल रहो लेकिन बड़ लीला करी उछनरपुर वाली दीदी। ओ बुढ़वा ले कथी देखलकै कते सुंदर घर वाला है, पैसा के पैसा दे कमा क। अरे तोरी के सुपरवाइजर कहीं देख न ले। हेलो ए रूपचंद भाई। हाँ खुशी रह खुशी रह। हाँ बड़ बढ़िया समाचार है तो अपन का। ओ भैया हमर हाल थमताल तो बहुत बढ़िया है, लेकिन तोर हाल थमताल पूरा घर के बिदला वाला भ जाल होते दुआरे हम तोरा फोन ते लिए दो। अरे बढ़िया से बोल ना, कथी हमरा घर के हाल समाचार खराब होय वाला है बिगड़े वाला है? कथी भेली हमरा घर से रे खोल के कथा किनका साफ साफ। ये भैया तथी तो ये बल भाली बात बल भाली बात तोहर धल वाली दूधला बुलवा देने फूट गेल हैं। रे बा रे कथी बोल छे रे? ए छोरा जे से नहीं बोल कथी के तोहर परिवार देखल कौ तो तोरा कहल कौ। देख छोरा हमरा ई विदेश में उरी बुरी लगेले तो ठीक न होता हो सर, हमरा काम करे से मन नहीं लागत। हां तो इहे त ह तोला तोला कामे पर चिंता है आ तो घर वाली के पांख बढ़ गेल ह ते के चिंता नहीं है तोरा। हम जे बात कहै छियो हम सच बात कहलियो भैया, उ हम तोला के कहै छियो। हे भले कह देल रे रे रूपचंद बाबू तू भले कह देल सारा विदेश में हमरा उरी बुरी लाग गेल। कहता ई मौके के मिट मिट बोली बोल के हमरा विदेश पठा देलक। कथी रे हमरा तो बका दीवार के करायो रे रूपचंद। है मल देता ता कैला तानी था ताना थी तो नय कुछ दिमाग त तलाब। दिमाग हम लगा लेलियो, दिमाग हम लगा लेलियो। 2 दिन के भीतरी में हम धमाका पुगजी बात केकरो न कहिया रे भाई। ई गला काट के रख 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 बात करे के मन करिया। सुपर ए जी सर आलिए। अरे बाप रे बाप कते हवा बिहार बहै छै। अर्जेंट के गोहरबैत गोहरबैत आब अर्जेंट कहलकै कि हो होशियार चन आब तोहर फ्लाइट भ जतो 2-4 दिन में। कते मन खुश हवा बौआ छोटी आ बड़ी छे दुनू गोटे आता। शहर गांव में डूब के माता करे जा धक धक करे हो दादा। ए सार अंधरा गेले नहीं सुझै छियो हम। ए अरे सर सर ये मिल गेले हो दादा। सर के तो हमरा मन न करियो मुंह देखे के हमर घर फूक देले हो बाऊ। ए कथी भन भनाय जा कथी भन भनाय जा 4 महीना में अथी कथी अथी भ गेला बिल गरेट। जरे सर रे परियज के ख्याल न करे से रुकलो सर जना हंसुआ के जे थूरी छै या दांत बनबै छै तेना सार हड्डी के तोरा थुरबो। पहले हम कंफर्म भ जा छी कि बात तोरा दुनू के कत तक ल पुगल हो। ए ए ए सबसरी ए कथी के तोरा चिंता हो? घंट के है तो हमरा के टोकला तोरा हम टोकलिया। सार दूधवा लगे विदेश पठा दे तो कथी खून बढ़ गेलो। दूधवा लगे विदेश पठा ले हमरा खरीद नहीं लेला तू। कह जा छियो जमाना नहीं करा तू हमरा टोकला केला हो। तू एक दिन विदेश ला ठकी दे हमरा केला टोकू ठकी दे हमरा ठकी दे समय पे देबो ठकी वाला नहीं बना परबो त कसर रहब हम। गर्मी सार के फूक देने गर्मी सार के अते केने देने छिए अते केने जाय सार के रोटी संस्कार है कि कम से कम प्यार में छुटी आ एक एकर परिवार कते शान के है बजैत रहे छै त मन से हृदय से लगा दी। ओकरे बोली पर त एकरा हम उपकार केने छिए नहीं त एकरा एहन एहन सार के त हम मुंह पर माछी नहीं बैठा देबे माछी ने। कते युवा फोन करी बुढ़वा से नहीं जाए मन जरल के ततने मोबाइल में फोन करी है आ ततने कतौ जाई अबै छी त आगा पछारे कइने गेल दिया ये यहाँ छी ना दोसर कोई बताओ। आइए अहाँ विदेश से केना चलि एली 4-5 महीना में? केना चलि एलियै हे ट्रैक्टर पकड़ लिया चलि एलियै विदेश से केना आबै छी के ट्रैक्टर पर? उ बात सब छोड़ मौगी ई सही सही बता कि अभी तू मने मने केकर नाम रहले सोचित केकरा रहले मन में सोचित आ जपित। ये कथी कहू उ गूगला न हब उहे छली फोन केले त ओकरे बात हमरा दिमाग में सोचाय छला। ददर छाती फाड़ देलक बाऊ। छाती फाड़ देलक कैला ये गेल जाई के डर चले से कैले के मौगी कथी कैले कैला यहाँ घौना पसारे लगले गे गे लाज शरम न लगे जो बाप से बेसी एज के आता के गूगला आ ओकरा बारे में सोचे जो बाऊ बाऊ ये सनका बता फुटबो न गले गे चोट लाइ के रह गेले फुटबो न गले फुटबो न करैया कनी जोर से मारी न फुटी गेल के तोरा एको गतन वही दुआरे तू हमरा विदेश पठा देले है। कथी यहाँ बाजै छी विदेश पठा देली आ कथी यहाँ हमरा ऊपर गलत सोचै छी? गई चुप और तू उल्टे बाजै छ अपने तू गलत करै छ त बरबने हम सच में करू गई गे ओकरे जोरे बियाह करे के रहू त ई जुआन हटा कटा मर्दाबा के कैला तू बियाह कैले कैला न पकड़ पकड़ दाढ़ी वाला जोरे चल गेला कैला न चल गेला गे। कथी बाजै छी? नहीं नहीं ये तू धक्का मारबे मर्दाबा के तोरा माथा पर छाउ त हमरा तू धक्का मारै छे केकरा दिया? तू तू गुगरा जोरे फसल छे गुगरा जोरे तोरा सब चक्कर चले जाऊ हमरा वही दुआरे तू विदेश पठा लगे बाऊगी रकोर ही बा बिसर गेला सब बात विदेश जाय लगे जे कोनो बाप ने ढवा दे त उहे गुगला बाप देनो ढवा। खबरदार बाप नहीं तू ओकरे से पैसा ले ले सार जानबूझ के पैसा देल गाँव की काल जाते से आइए जता। तोरा ई बात कहल को के से हमरा के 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 धान के रूपचन मा छियै जे चीज नहीं बुझै छ त नहीं केकरो बारे में बाजा झूठ फूस। आई हमर घर वाला जे विदेश से आइले या आ अपन ढोआ लगा के जे उ आइले या टिकट कटवा के त उ ढोआ तू देबो तोहर साई देतो कैला हम ठिकाना नहीं छियै त उ हम केला दोसर के बारे में गलत सलत बाजै छ आ नहीं हम तोरे दिया जे कतो हम बाज दियो जे लवली कनिया ओकरा जरा फसल छलै त तू मान जाबा विश्वास कर लेबा। हे त हम ओते नहीं बुझली सुलझली एकरा कह देलियै आ ई बौक बता फोन क देने होती त कथि भ गेलै ओइमे जब तोरा शंखा लगलो कोई त हमरा पूछता ना। रे रे कथि भेलिया ए मरा कथि भेलिया भैया तोर ला दे थियो गोर तोर हमरा नहीं हमरा पैसा ला तोर पैसा पैसा ला टिकट के टिकट के हमरा जे झूठ फूस बोल के बजाइले है कि हमर बाप गूगल द्वारा उड़ाइल गेलै उ टिकट के पैसा ला उलल नहीं थेला फांसल मातले हो फांसल छली हम या फांसल छली केकरो घर तू अथि क देबी हमरा झूठ फूस बोल के विदेश से बचा लेबे हमर घर वाली तहल त नहीं तोर घर वाली गु खातू त तू गु खाबी तो तो हली जे है से केकरो बारे में नहीं बाजू आ यहां कम से कम फोनो त कर लेती विदेश से ये त विदेश से हम कदी हमरा जग में कोनो मर्दा बरत त ओकरा शंखा लगते ना त वो हम मर्दाबा कैला छी से जब कैला कि हां जोरे हम बहुते प्यार करै छी भागू ए जैसे जे जब रिश्ता जुड़ जाहि ना त विश्वास करे पड़िए आहा लेखा ना जे कुछो कथि कहलक त फुदब चल लिया। हां चुप कादू रे जे रिश्ता में जे विश्वास करने जे जकरे पर बेसी प्यार करै छी ओकरे पर ना विश्वास टूटी छै। हम तोरा बहुते प्यार करै छियो केला कि तू हमर एके घर वाले छै ओइ दुआरे। हे तू विदेश आब जो चाहे नहीं जो जेना जे गूगल काका के जे ढोआ लेने छै ना दा दही आ तू जे मन हो से कर। दुरबा सब सारे दुनु प्राणी के वजह से भेलै या ये जे गूगलो काका के गोर माफी मांगो हमर घर वाली त हमरा त तत्तल तला देत एतला बात में लहब तो तहियो मालल देब हम हाल त एना तरथी दू चार महीना के लागे एकरा नहिले पठा देथी लहते ओते आय दलो देती अपन हे तत देला त या तो